15वा शताब्दी में मिथिलाक सरिसब गाम में रहै छलखिन भावनाथ मिश्र, जे न्यायशास्त्र के बड पैघ विद्वान छलखिन। हुनका लग बच्चा सब दूर दूर से न्यायशास्त्र के शिक्षण पाबऽ ला आबै छलखिन, लेकिन भावनाथ मिश्र ओ कहियो किनको से किछो नहि मंगलखिन। जे 5 कट्ठा जमीन छलै हुनका लग, ओही में अपन गुजर बसर केलखिन। ओ नहि कहियो राजा से किछो मंगलखिन, नहि समाज से किछो के आशा रखलखिन, तैं हुनकर नाम अयाची पड़लै। अयाची मिश्रक आवास एकटा छोट कुटिया रहे। हुनकर आश्रम में कहियो कोनो पाठशाला, पुस्तकालय या गौशाला नहि रहे, परंतु बच्चा सब लेल हुनकर छात्र भेनाइ बड गर्वक बात छलै। आचार्य अयाची मिश्र के पढ़ाबऽ के पद्धतियो बड विशेष रहे। ओ छात्र सबके मौखिक आर व्यवहारिक विद्या के अभ्यास संगे संगे कराबै छलखिन। प्रातः काल में दर्शन, व्याकरण, कल्प आदि के शिक्षण होइ छलै। ओकर बाद आयुर्वेद, वनस्पति ज्ञान, ओकर बाद करड़ मुनि के परमाणु सिद्धांत आर भौतिकी, संध्या काल में ज्योतिषी और खगोल शास्त्र और राति में पुराण और इतिहास विषय के शिक्षा प्रदान करै छलखिन। अयाची मिश्र के यशोगाथा सुनि तत्कालीन मिथिला नरेश शिव सिम्हा उनका लऽ गेलखिन और कहलखिन कि हम अहाँके गुरुकुल बना कऽ देबऽ चाहै छी। अयाची मिश्र हुनकर कुश के आसन और कम्बल पर बैसा कऽ स्वागत केलखिन और ई कहि कऽ मना कऽ देलखिन कि हम अहाँ से कोनो सहायता नहि लऽ सकै छी। गुजर बसर के लेल हमरा लग 3टा अमूल्य वस्तु अइ, जे अछि हमर 5 कट्ठा खेत, धात्री के गाछ और तुलसी चौरा। संगे संगे ओ इहो कहलखिन कि खाय लेल हमरा लग भरपूर अन्न उपजि जाइ छै ओ खेत में। 5-10 टा धात्री खा लै छी, जकरा खा कऽ हमरा लागैया कि हम 56 भोग खा चुकल छी। और तुलसी जी, जिनका हम नारायण के अर्पण करै छियै और ओकरे चरण अमृत हम पीबै छी, जे कि अकाल मृत्यु हरणम सर्व व्याधि नाशनम छै। और हम तो बस यह इच्छा राखै छी कि हमर आयु के प्रत्येक कल्प और प्रत्येक पल बस विद्यादान में व्यतीत होय। संगे संगे ओ इहो कहलखिन, जब महाराज अहाँ के शरद शास्त्र के विद्वान बनऽ के हैत तऽ अगला जन्म में कोनो निर्धन ब्राह्मण के कुल में जन्म लेब। अयाची मिश्र लग जे बच्चा सब आबै छलखिन हँ शिक्षण ग्रहण करऽ लेल, ओ छात्र सब भारत के विविध प्रदेश से आबै छलखिन हँ, जिनका ओ निःशुल्क शिक्षण प्रदान करै छलखिन हँ। ओहि में से किछु छात्र आयल छलखिन हँ नवद्वीप से, जे हुनका साथ शास्त्रार्थ करै छलखिन हँ। शास्त्रार्थ करैत करैत हुनका सबके दुपहरिया भऽ गेलै तऽ अयाची मिश्र सोचलखिन ई सब तऽ भुखायल हेतै, हिनका सबके भोजन कराए कऽ भेजल जाय। तहन ओ अपन अंगना में गेलखिन आर अपन कनिया के कहै छथिन कि हिनका सब लेल किछु भोजन के प्रबंध कऽ दियौ। अहाँ एकटा काज करू, पूरी आर तरकारी बना दियौ। ताहि पर हुनकर कनिया कहै छथिन, पूरी लेल नहि आटा अछि नहि घी। धन आर खान पीन के एते अभाव होबा के बादो कहियो किनको से किछु नहि मंगलखिन। ओ कहै छथिन कि हमरा लग पूजा के लेल अक्षत अइ, ओकरे पीस कऽ अहाँ पूरी बना दियौ आर हमर जे लोटा अइ हम ओकरा बंधक बना लेबै आर ओहिसँ घी आनै छी आर बाड़ी में जे किछु सब्जी हैत ओकर तरकारी बना देबै। अयाची मिश्र अपन लोटा के गेलखिन बंधक बना कऽ घी आनऽ लेल आर ओतऽ भवानी देवी गेलखिन अपन बाड़ी में से सब्जी खोजऽ लेल। ओ तरकारी सब ढूँढि रहल छलखिन हँ तऽ हुनका खम्हाउर देखेलै। खम्हाउर एकटा एहन तरकारी छै जे माटि में अंदर धसल रहै छै, तऽ ओकरे निकालऽ लेल ओ माटि के खोदऽ लगलखिन। माटि के खोदैत खोदैत हुनका भेटलै एकटा तमघैल, जाहिमे सोना के अनगिनत अशर्फी आर सिक्का सब रहै। इएह बात जाकऽ ओ अपन बौर अयाची मिश्र के कहलखिन। ताबे तक में बच्चा सब खा लेने छलखिन हँ आर हुनका सबके विदा करऽ के बाद ओ सब सोचऽ लगलखिन कि आब एकर की कयल जाय। हुनकर कनिया कहलखिन कि ई अपना सब पर भगवती के कृपा छै, एहिसे अपन सबके सबटा दुख दूर भऽ जायत। जे अपन सबके घर में कोनो पाहुन पुरुख आबै छथिन हुनको अपना सब नीक से स्वागत नहि कऽ पाबै छियै। मुदा ओहि पर पंडित जी कहै छथिन, नहि, जमीन के अंदर के वस्तु तऽ राजा के होइ छै, एहि पर अपन सबके कोनो अधिकार नहि अछि आर अपना सबके एकरा मिथिला नरेश के दऽ देबऽ चाही। अगला दिन भोरे भोर ओ स्वर्णपात के संगे एकटा खत, एकटा मजदूर आर अपन बेटा के भेजलखिन राजा दरबार में। ओ मजदूर संगे अयाची मिश्र 2टा टोकरी भेजलखिन हुनकर कन्हा पर लदा के। एकटा में छलै ओ स्वर्णपात और दोसर में शंकर मिश्र। जहन ओ सब राजा के दरबार में पहुँचलखिन तऽ राजा पूछै छथिन बच्चा से कि अहाँ के छी। ओहि पर बच्चा उत्तर दै छथिन कि हम छी अयाची मिश्र के पुत्र, हमर नाम अछि शंकर मिश्र। राजा कहै छथिन हँ ई तऽ हम बुझलियै, मुदा अहाँके आर की परिचय अइ? ओहि पर ओ संस्कृत के श्लोक सुनाबै छथिन। बालो हम जगदानंदा नामे वाला सरस्वती, अपने पंच में वर्षे वर्ण्यम जगत्त्रयम। सबे सुन कऽ बड़ आश्चर्य भेलखिन कि एतनी टा के बच्चा एते नीक संस्कृत के श्लोक। मुदा किछु लोग छलखिन हँ जे अयाची मिश्र के आलोचक छलखिन। ओ सब कहलखिन कि अयाची मिश्र ई श्लोक याद करा कऽ भेजने हेथिन। ताहि पर शंकर मिश्र कहै छथिन कि नहि, ई हम स्वयं लिखने छी, अगर अहाँ चाही तऽ अहाँ हमरा आरो किछु पूछि सकै छी जकर उत्तर हम संस्कृत में देब। ताहि पर राजा कहै छथिन ठीक छै, एकटा काज करै छी, हम अहाँके समक्ष एकटा वेद वाक्य प्रस्तुत करै छी, जकरा अहाँ कविता के रूप में पूर्ण कऽ कऽ हमरा सामने प्रस्तुत करू। तऽ राजा वाक्य कहलखिन जाहिमे ब्रह्म के वर्णन छै। तही पर शंकर मिश्र तुरंत एकटा दोसर वाक्य बना कऽ प्रस्तुत केलखिन जे छलै। चलितस्य चकितस्य च प्रयाणे तव भूपते सहस्त्रशीर्षो पुरुषः सहस्त्राक्ष सहस्त्रपात्। ई सुनि कऽ सभा में सब आश्चर्यचकित रहि गेलखिन आ राजा बड्ड प्रसन्न भेलखिन। प्रसन्नता से ओ अपन चंद्रहार शंकर मिश्र के उपहार में देलखिन। बच्चा जखन स्वर्ण आ रमणीक मणि से जड़ल ओ हार अपन घर लऽ के एलै, सब बड्ड प्रसन्न भेलखिन आर कहलखिन कि ठीक छै, स्वर्णपात राजा के दऽ देल गेल, ई हार के बेच कऽ अपना सब अपन दरिद्रता दूर कऽ सकै छी। तहन शंकर के माँ कहलखिन कि इहो हमर नहि अइ। जहन शंकर के जन्म भेल रहै तऽ हमरा संगे एकटा चमैन छलखिन जे हमर सहयोगिनी भेलखिन आर हमर बड्ड सहायता केलखिन। जहन पुत्र के जन्म भेलै तऽ ओ किछु हमरा से मांगऽ लगलखिन, मुदा ओहि समय में हमरा लग ओकरा देबऽ लेल किछु नहि रहै, तऽ हम ओकरा कहलियै जहन ई बच्चा अपन पहिल कमाई करतै ओ हम तोरा दऽ देबो। शंकर मिश्र के माँ कहलखिन कि तैं ई हार तोरा मदनी माई के देबा चाही। मदनी माई के बजायल गेलै आर ई हार हुनका देल गेलै। मदनी माई ओ हार के बेच कऽ ओकरा से एकटा पोखरि खुनेलखिन, जकरा मदनी माई पोखरि कहल गेलै। आइयो सरिसब गाम में ओ पोखरि छै। आशा अछि कि कथन सँ अहाँ के बड्ड किछु सीखऽ ला भेटल हैत, जेना हमरा भेटल। अहाँ अपन मत कमेंट सेक्शन में जरूर साझा करब हमरा संगे। धन्यवाद।